काज धन्धामे तते लागि गेलियै बेटीके बियाहमे एकटा काज रहै छै आ कार्ड बँटनाइ बिसरिए गेलियै असगरुआके बड़ दिक्कत होइ छै की कहतै जे कोइ कहबो नहि केलक तऽ केना जइयै गणेश भाइ छियौ यौ गणेश भाइ की भेल बाबू कतऽ छथि नहि है गेलै ड्यूटी ड्यूटी गेल छथि हँ आइ हमरा बेटीके बियाह छै हँ। हँ तऽ काज धन्धामे लागि गेलियै कार्ड बँटनाइए बिसरि गेलियै हे आइ साँझमे जे छै ने रातिमे बाराती एतै हँ। तऽ बाबूके ई कार्ड दऽ देबै कहबै कि आ हँ। कका आयल छलखिन हँ हँ। हँ कार्ड दऽ गेलथि हँ से बाराती एतै तऽ आइ निमंत्रण छै सब आदमीके ठीक हँ, है। बियाहमे अबै लए ठीक है। कहि देबहक ने हँ। कार्ड दऽ दिहक आब चलै छी झबरू चाचा ओहिठाम दऽ दै छियै सबके हाय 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 देखियौ बाबा गोर लगै छी देखियौ कार्ड बटनाइ बिसरि गेलियै आइ हमरा बेटीके बियाह छै साँझमे सब कोइ एबै सब कोइ एबै बुझलियै हँ एबै जरूर एबै हँ बाप रे बाप जल्दी जल्दी कार्ड बाँटि दै छै बौआ हँ बाबू नहि छथुन नहि कतऽ गेल छथुन काम करे काम करऽ हँ तऽ ई कार्ड दऽ दिहक कहिया घंटी काका आयल छलखिन हँ आ कार्ड जे छै से लेट भऽ गेलै ताहि लऽ कऽ आइए बराती एतै आ तऽ कहियौ जे बराती एतै तऽ आ सब आदमीके निमंत्रण छै ठीक है हँ कहि देबहक ने हँ कहि देबै हँ आबिह बौआ तोहूँ सब अबिह हँ पापा हाँ बेटा हम लोग कहाँ जा रहे हैं अरे कहाँ जा रहे हैं वो बोला था कि हम पैसा भिजवा देंगे अभी तक नहीं भिजवाया है तो बाजा वालों को क्या देंगे गाड़ी वालों को क्या देंगे इसलिए आज जा रहे हैं लड़की वाले के यहाँ पैसा लेने के लिए अच्छा दहेज वाला जो बकाया रुपया बाकी है उसके लिए हम लोग जा रहे हैं उसके घर पे हाँ लेकिन पापा सामने तो बारात लेकर हम लोग आने वाले हैं ना इसके दरवाजे पे अरे बाबू बारात तो लेके जाबे करेंगे वो क्या बोला था कि हम पैसा भिजवा देंगे अभी तक नहीं भिजवाया है। क्या हम गाड़ी वालों को देंगे एडवांस गाड़ी वाला हमारा जान खा रहा है ओ, डीजे वाला जान खा रहा है समझ गए पापा समझ गए इसका मतलब है कि दहेज वाला रुपया पूरा देगा उसके बाद इसके दरवाजे पर बारात लेकर आएंगे ना एकदम सही ये बात पहले बोलना चाहिए ना और पापा हाँ। बोले कि मेरा दोस्त यार सब आएगा हम खुद पुलिस है और पुलिस सब आएगा हवलदार सब आएगा मेरे अरे शादी कोई में बात नहीं जितना आ रहा है आने दो तो फिर बाराती को खान पान के व्यवस्था बढ़िया से है ना अरे बोले हैं खस्सी कटवाने के लिए अच्छा। अगर खस्सी नहीं कटवाएंगे तो फिर हम बेइज्जती करेंगे उनको ओ हाँ। ठीक है पापा तो चलिए एक रुपया नहीं छोड़िएगा दहेज का ना एक क्योंकि- रुपया एक एंट्री नहीं छोड़ेंगे क्योंकि एक ठो बात आपको पता है ना हाँ। कि भेल बिया मोर करबा की या दिया छोड़ के लेवा की वही बात शादी होने के बाद हाँ। कोई किसी को नहीं देता है सही चलिए बात। पापा चलिए कहियो नाच खतम कहियो कहियो दोसर गीत कहियो दोसरा गीत कहियो हे एम्हरके विध व्यवहार जे छै से कनि जल्दी जल्दी करब कियाकि बहुते काज सब छै ने आओर विध व्यवहार सब हेतै ने बाबू वाला टेंशन नहीं लेथिन हुनका सबटा काम कयने छियै उतर लगा दै छै तकर बाद तैयारी कर लेबै अच्छा ठीक छै ठीक छै तऽ ताबे हम देखै छियै ओ खाना पीनाके तैयारी जे छै से हँ हँ आ जते बियाहके सामान तामान हेतै सब ओरिया लेब ओहि समयमे ने हँ हम देखै छियै लगा चले भाभी सोहागिना अपटन लगाब चले भाभी सोहागिना जुग जुगे रहे आही बात अपटन लागी रहे। कहियो ने एगो कुमारि आरके गीत कहियो ने। देख दीदी यार गइबो ने करै छथिन, कहियो कहियो ने। की भेलै तब हमहुँ बियाह लए सेहो ने जेबै? हाँ बाबू जइबै, ओहिके टेंशन कथी ले लै छथिन, सब ओरियाएल छै। आब एहिठाम से उठै छियै। अतऽ तऽ बाजा वाला सब आबि कऽ बैसल छै तऽ ओ सब जल्दी कऽ लेब ने। बाराती कहलकै जे 9 बजे तक बाराती आबि जेबै। अच्छा हाँ तऽ सवेरे सब किछु कऽ लेबै ने। अच्छा अच्छा ये आबै छियै। बाजा वाला से अथी बाजा वाला के गाड़ी वाला के कहथिन बैठै लए आबै छी। हँ, गाड़ी वाला बाजा वाला के हम कहिए देने छियै। हाँ तऽ कहथिन आबै लए। एगो कुमारि आ ई रमुआ कतऽ गेलै देखऽ। ए रमुआ, अरे काल्हि तू बड़ गाड़ी वाला के कही बैसै लए। दुल्हा तऽ राति मे नहि तेरा एखन की करै लए अयलै हन? दैया के दैया। ए अहाँके ससुर कतऽ यऽ? हमर ससुर ओ आ समय प्रणाम। प्रणाम के गोली मारू। अहाँ की जुबान देने छलियै कि हम पैसा भेजबा दै छी? पैसा बिसरि गेलियै? भेजबेलियै कोनो नहि जे हमरा आबे पड़ल। समय कथी लए बेज्जत करबै छी? अङ्गनामे लोक सब छै भल। है बेज्जत अहाँ हमरा कहि रहली हन, अहाँ अपन बात से मुकरि गेलियै। देखू की कहली छल कि जाहि दिन बारात लऽ के एबै ओहि दिन हम 1 घंटा पहिले हम पैसा भेज देब। आइ सुबह से देखो साँझ होय वाला छै, ककर पैसा भेजबै? हम पैर पकड़ै छी अहाँ। हमर पैर डर नहि पकड़ू बाबू, देखथिन हम नहि माने वाला छी। अरे सही बात तऽ हमर बाबू कहि रहल है। जाहि पर बात भेल छलै से रुपैआ अहाँ देबै कि नहि देबै? दान दहेज के बात भेल तऽ अहाँ देबै ने? आइ साँझ में बाराती आबे के वाला है आ तब अहाँ एको गो रुपैआ नहि पठेलियै हन। की कहने रहे जे अकाउंट पर हम भेज देब? हम हमर बात सुनियौ, हमर बात सुनू ने पहिने। कथी हम अहाँके बात सुनू? एकटा बेटी के बाप जे होइ छै एक एकटा रुपैआ जोड़ि जोड़ि कऽ बेटी के बियाह के लेल तैयारी रखै छै। अरे बंद करू गीत नाच सब। कहली गीत बंद करू। है गीत उत बंद करू। आई आला ढाला लड़का लेली कथी ले केने छी? बाराती अहाँके दरवाजा पर नहीं अरे आबे वाला। दरवाजा पर बारात हम कहि देलहुँ यऽ। नहीं आयत दरवाजा पर बाराती। हमर बात पर कनि सुनू ने समय। जकरा जकरा कहने छलियै हँ सबटा जुबान दऽ कऽ फिर गेल। कहलक पाइ देब देब नहि देलक तब। अरे बारात आबऽ दियौ, शुभ शुभ के बियाह हुअ दियौ। ओ तकरा बाद हम सबटा ओ कहावत नहि छै फेर बियाह मोर करबा की आ धिया छोड़ि के लेबा की। बियाह के बाद कोई केकरो नहि दै छै। गोर लागै छनि हिनकरा। देखथिन इहो एक बेटा के बाप भेलखिन, हमहूँ सब एक बेटी वाला। ओए हम बेटा के जे पढ़ेलो लिखेलो कि फोकटे में आबै छै। कोटा वाला घर आ बाबरी वाला बर ताकबै तऽ कि फोकटे में हो जाइ छै बियाह? ए कहू ने। नहीं नहीं हम अहाँके पाइ पाइ के चुका देब। अखन नहि घिनबियौ, बियाह हुअ दियौ हे। बड़ा आशा लगा बियाह के रुपैआ। केनो नहि हैत, बारात एबे नहि जब करत। तक अहाँ जे पर बियाह के बात सोच भेल छै ओ रहलियै। दहेज के रुपैआ नहि देबै तब तक बाराती अहाँके दरवाजा पर नहीं आयत। नहीं। ओते रुपैआ दियौ तब बियाह होत अहाँके बचिया के, तऽ रहत ओनाहिते अहाँके बेटी पड़ल। अरे हमर प्यार किया पकड़ै छी, छोड़ू। कम से कम अहाँ तऽ लड़का बारात आबऽ दियौ। अहाँ तऽ सोचियौ एक बेर। अरे हम कथी समझू, हमर बाप जे कहतै से हम करबै। हम अहाँ सबके बात किया मानू? सब हम एक एकटा रुपैआ चुकता कर देब बियाह के बाद। सब कहिया तैयारी भऽ कहिया विवाह होला के बाद केओ नहि दै छै। हम बचत दै। अरे नहीं नहीं जाओ जाओ, पहले पैसा ना ढौआ ढौआ तोहने बारात आयत, अन्यथा नहीं आयत। हटू। अरे प्यार पकड़ै छी सब। अरे जाके मंदिर में हाथ जोड़ू गन जे भीखो मिल जात, आ हमरा लंग हाथ नहीं जोड़ू। नहीं ऐसा मेरा हाथ जोड़े ना। अहाँ सब कते निर्दयी आदमी छी। समय बाबू की भेलै? आँय की एहि सब एना करै? किछो नहि भेलै बाबू, किछु नहि भेलै। तू चिंता नहि कर, तू चिंता नहि कर। हम सब छुपाबै के नहि चाही। दाइ कुछ पैसा हुनकरा सबके बाकी छै, सबके तऽ दैए देलियै, लेकिन जे बाकी छै ताहि खातिर अखन एते हंगामा कऽ रहल छी। कहने छलखिन हँ जे दिन बारात आयत ताहि दिन जे पाइ बाकी छै से आबि कऽ दऽ देब, लेकिन रुपैआ नहि बेटा भेलै भेलै बाबू व्यवस्था। जब नहीं रह रुपया पैसा तो कथी ला हमरा जिंदा रखली? नहीं नहीं। कथी ला बियाह करे छ? नहीं करल बियाह, मार दो हमरा कंठ दबा के। कथी ला बाबू? नहीं, ई सब बात नहीं बात, ई सब नहीं बात। हम हम एते गजन नहीं सह सकै छी। हम यो घंटी बाबू, अपना नहीं देख सकै। नहीं अहाँ टेंशन लिअ। यो घंटी बाबू, सब हेतै। अहाँके बियाह। समय अरे व्यवस्था करू ना, जल्दी लाउ ना, जल्दी पैसा दिया कन। सब गाड़ी वाला के कह दै छै, डीजे वाला सब बाजि रहल है हमरा दरवाजा पर। अहाँ बरात लऽ कऽ रुपैयो के व्यवस्था हेतै। ई कथी दै छी? ई कथी छै? ई कार्ड लिअ। हाँ, बरात कार्ड लगे कि अचार डालब? ई कार्ड लगे अचार डालब है? ई कार्ड कथी करबै? ई कार्ड लगे कथी करब? ककरो कार्ड अपना कार्ड दिखाबै छन। कार्ड कार्ड लगे की करबै यौ? किया कार्ड लगे की करबै हम? पैसा दिखाओ, पैसा तहने बारात आयत, अन्यथा नहीं आयत। आधा तऽ दैये कार्ड देने दिखाबै छी छी। ना। कार्ड छपेली आधा केकरा सेहो पूछि कऽ? दऽ देब। हमरा जुबान पर भरोसा राखू ना। अरे केहन केहन आदमी मुकरि जाइ है, बुझलियै ना? यहाँ दियौ दे दहेज के बात भेल छै से रुपैआ। शरीर काज नहीं दिया, हम नहीं मुकरब, हम नहीं मुकरब। से बात नहीं, अहाँ दियौ ना रुपैआ तकर बाद बारात लऽ के आब। बाबू हेलो, ज्यादा हाथ जोड़े के शौक ये ना तो चल जाओ मंदिर में, भीख दुख मिल जाए। हमरा लग हाथ नहीं जोड़ू, हटो। बाबू बाबूजी करिया हमरा ई सब नहीं दखल पार लागे, हम नहीं बियाह करबै, छोड़ दो। नहीं बेटा, बियाह हेतै। तू तू चिंता नहीं कर, बियाह हेतै, तू घर जा। ई सब पैसा ला मारे है बाबू। की कोइ बात करबै? नहि। सब पैसाके बेटा वाला व्यवस्था कऽ सब कऽ बेटा वाला मंगै छै। हाँ, ई ई अहिना कोनो होइ छै। कोनो बेसी बड़का बात नहीं छै। तू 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 अहाँ बैस, नहि करू, अहाँ तू बैस। टेंशन नहि लिअ, हाँ। बियाह हेतै। केहन मनुष्य के पैदा कर देला, बेटा रहती है एते तोरा दुख नहीं न झेलल पड़ती है। तू बैठ, तू बैठ। बाबूजी आओ मन समय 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 हमरा पर दया करू। हाँ, हलवाई सब तैयारी कर लेले छै। एनाहिते जे पूरा हम दया नाच करते घुरबै तऽ हमरा बेटा के विवाह कोना हेतै? तऽ कहू ने। कहलहुँ ने, रुपैए ने बाकी है। हाँ। आधा नहीं देने छी, आधा दऽ देलहुँ तऽ आधा नहीं देब, ओहो दऽ से बियाह के देव बाद। देव महादेव, हम बुझि गेलियै। है। हमरा नहीं चाही। ई सब मनुष्य नहीं छथिन, आय पाइ के भूखल छथिन, इज्जत के भूखल नहीं छथिन। आय आज हिनकरा द्वार पर 10 गो कर कुटुम आयल हेतै, की कहतै? बहुत नाम लेतन। आय भीख मांगि रहल छन हमर ससुर हिनकरा से। अरे केहनो चंडालो के आगू में जे अगर आदमी घुटना टेक दै छै ना तो ओहो 4 आना 8 आना भीख दऽ दै छै, लेकिन हिनकरा एको रत्ती दया नहीं होइ छै। जब ई एगो बेटी के बाप रहथिन रहे ना तब हिनकरा समझ में एतै। अरे जा जाओ, जा जाओ, जाओ, फिलोसफी नहीं झाड़ू हमरा कथी सामना फिलोसफी? में। आँय? जाओ, जाओ। बकवास करै छी। समय हाथ जोड़ै छी, बारात वापस नहीं लग। देखू घंटी बाबू, हमरा बेटी के केतबो नाक रगड़ लिया, केतबो माथा पटक लिया, मगर तोहने बारात है, जहन पैसा देबै तोहने बारात है। बाबू चलो ना, की एकर सबके नहीं, नौटंकी नहीं। तमाशा देखै छ? नहीं। चला। चल चल बेटा, गाड़ी स्टार्ट कर। रे बाप। सुनू सुनू सुनू। बौआ, एक मिनट, एक मिनट, एक मिनट बेटा, एक मिनट, इधर जाओ। अहाँ चाहे से बेटी के फ्री में विवाह हो जाएगा? ना नहीं। सुनू ना, बेटी बोझ या सुनू ना, तो एक काम करियो, बेटी के गला में ना हाँ। घैला बांध दियो, पोखरी ईंट में रख डुबा दियो आ पोखरी में जाके डुबा दियो। सब अरे से निक पैसो बच जात आ बेटी से विवाह हो से हानि में ही जात। अरे बाबू, जाओ, चलो ना। जाओ जाओ, चलो। जाओ, जाओ। हम नहीं मानेंगे। जाओ चलो चलो बेटा, गाड़ी घुमाओ। जाओ, मार दिया बेटी को। हट, हट, जाओ। बाबू बाबू नहीं कानथिन। अरे बाप रे, की मांगले है कलिया? आप की हेतै? आप की हेतै? हमरा बेटी के नहीं बियाह भेलै नहीं रिश्ता तऽ हेतै। की हेतै? कतौ आओर केहन अभागल बाप छियै हम। बाबू आँय? की भेलै? जल्दी। की भेलै? आँय? दाय दाय खोलू ना, दाय खोलू ना। गे बौआ, खोलू ना ये। गे। ये खोलू ना ये गेट। गे, गेट खोला नहीं। गे बाबू। बाप रे बाप, ये दुनू बने बाबू, पता नहीं। ये खोलू ना ये। गेट खोला। दाय ये। खा लेलकै बाप रे बाप। गए बाबू, गए बाबू, गए गए उठ, गए उठ, गए उठ ना। बाबू लो चलते बाहर। अरे बाप रे बाप। हे माय गे। ये कथी कऽ लेलियै ये? हे बाबू, हे बाबू। अरे अरे कतो कतिला दुनिया से चलि गेला गे बाबा। गए गए, ओकरा से नहि हेतै तऽ ककरो से बियाह तऽ हेबे करितौ ना। गए, तोरा बाप के दुख नहि देखल गेल, नहि देखल गेल। कथी ला लोग बेटी जन्माबैया? कथी ला जन्माबैया? अहाँके हम कहै छलहुँ जे हमरा नहि चाही अमीर घर। हम जेने छी तेने में ननद के देब। आय जेने औकात रहे ओने में के देती, ताहि पर ननद दुनिया में रहबे करते रहे। करिया, कोन बाप नहि चाहै छै कि हमर बेटी नीक घरमे जाय, जिंदगी भर राज करा, सुख से रह? करिया, रुपैया में एते ताकत होइ छै बाबू? लोग रुपैया के कारण मनुष्य के कोनो वैल्यू नहि छै। आय अगर रुपैया के आगे अगर मनुष्य के वैल्यू रहते रहे तो हमर ननद जाते और तो नहीं मरते रहे बाबू। अरे निर्दय दुनिया, अरे निर्दय दुनिया, यह दुनिया छै। अरे बेटी जन्मनाइ एते गुनाह छै? कहू नहीं सब। अगर बेटी नहीं रहते तऽ सृष्टि केना चलते? किया बेटी से एते घृणा करै छी अहाँ सब? किया? आयो, जे बाप एकटा बेटीके जन्म दै छै, जे माय बेटीके जन्म दै छै, 18 साल, 19 साल, 20 साल ओकरा छातीसँ लगा कऽ रखै छै, बियाह करै छै, आ बियाह केलाके बाद जकरा घरमे जाइ छै, ओकर वंश ककरासँ चलै छै? ओही बेटीसँ ने। आ एकटा मात्र रुपैआ लऽ कऽ, कनेसँ रुपैआ लऽ कऽ ओकर जिन्दगीसँ अहाँ खेलवाड़ करै छियै। रुपैए सब कुछ छै? अगर रुपैआ सब कुछ छै तऽ आइसँ अहाँ सब शपथ खा लिअ कि बेटी जन्मेबे नहि करब, नहि जन्मायब। नहि जन्मेबै तऽ कोनो बेटी एना जहर खा कऽ, फाँसी लगा कऽ, ट्रेन वा बसमे कटि कऽ नहि ने मरतै। तेँ अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी, दहेज कथी छै यौ? जे सम्पत्ति एकटा बाप दै छै ने, ओ सम्पत्ति आखिरी साँस तक रहै छै संग। रुपैआ पैसा तऽ हाथके मैल छै, रगड़बै खतम भऽ जेतै, लेकिन जे दौलत आनै छै ओ सब दिन रहै छै। अगर अहाँ सब बेटावला छी, एहि पर ख्याल करियौ। दहेज किछु नहि छै, दहेज किछु नहि छै।